नमस्कार प्रणाम दर्शक बंधु, हम दीपक दीवाना। और देख लिया पीछे पूरा जागरण, मतलब कि दुर्गा पूजा के कमिटी छथिन ई सब। और दुर्गा पूजा में अहाँ सबके तऽ बुझले यऽ कि हर जगह दुर्गा पूजा जतऽ जतऽ कमिटी रहै छै ओतऽ चंदा वसूली हेबे करै छै। अखन हम सब जे वीडियो बना रहल छी ओ चंदा वसूली पर बना रहल छी। और चंदा वसूली में चुना लाल हटू यै, ओ हटू। इम्हरे छियै। हाँ, हाँ, हैया छी। देख लियौ इम्हर जे छै से अध्यक्ष भेलखिन आ ई कोखा अध्यक्ष भेलखिन। हटियौ, कोखा के अध्यक्ष के देखाउ। कोखा। ई छथिन कोषाध्यक्ष। हाँ, और इम्हर जे जे गीत अहाँ सबके हम सुनाबऽ जा रहल छी ओकर गायक जे स्वर देने छथिन ओ राघव जी दौर देने छथिन। राघव जी, की कहऽ चाहबै गीत के बारे में? एकदम कहै चाहबै श्रोता के जे जते प्यार दुलार होय वीडियो जे आबि रहल छै हम ओ सब मतलब आशीर्वाद दै लए बिल्कुल, और गीत के एकदम ज्यादा से जते ज्यादा शेयर करै लए। करू, हाँ, और शेयर फोफी जे से साथ में छथिन एकदम गहना गुड़िया पहिर कऽ इएह जाइत रहै छथिन बाजार और हिनका घेर कऽ कमिटी के आदमी पाइ मंगै छै। हमरे और परेशान करे थे केने हमरे से पैसा ल के छोड़े ही 1000 रुपया। और उहे के पांजर में छै लबर सटकी जे नथिया झुमका पहिर के नैहर जाय छै, एकरो घेर लै छै। और हैया ई जे या छोटका मर्दावा, ई सॉरी झूना लाल, हाँ ई झूना लाल के हैया कनिया छै इम्हर। अहाँ हटि जइयो ने यौ, जगह खराब कऽ दोसर के देलियै। बोला खराब इम्हर आउ, बनाइए। इम्हर आउ तऽ ये अहाँ जा छोट अपना सिया ला, जा। वो तो यहाँ के सिया य। हैया अहाँ उम्हर जाउ ने बुढ़वा नो। अहाँ जाउ ने, बुढ़वा के कनिया छै, बुढ़वा। और ई देखियो ई जुआन जहान छै आ बुढ़वा एकर घरवाला। दियोर हटि जइयो ने बुढ़वा, ई देख लियो चाची रखतो बुझ लियो। बाची हम नहीं कहै छी एकरा। तऽ दर्शक बंधु बहुत ही प्यारा गाना के अखन हमसब शूटिंग कऽ रहल छी। केहन लागे एखन हमरा दुनू गोरा के? मतलब शिफ्ट अलग, मतलब चेंज कऽ लेलियै की? चेंज कऽ लेलियै। यौ सरकार देखियौ दियोर छथिन बैसल। जखन के बुझियौ हमर छै के करियौ। अरे जियो सही कहलियै। अहाँके नहि हमर छै, पूछि लियौ ककर छियै? हम केकरो नहीं छी। अच्छा अच्छा रुको। ई हमर है सर। राघव जी, एके गो दिल छै दू दू गो जान, कनि गाबि दियौ तऽ हिनका दुनू एतऽ कनि बैस जाउ तऽ कनि गाबि दियौ तऽ, गाबि दियौ तऽ। एके गो दिल छै दू दू गो जान। एके गो दिल छै दू दू गो जान, आ केकरा केकरा राखबै हौ भगवान। वाह, तऽ अखन जे गाना चलि रहल छै ओ गाना जे गाना हमसब शूट कऽ रहल छी ओ गाना के सबसँ पहिले अपने सबके सुनायब और पूरा टीम हमसब एंजॉय कऽ रहल छी। और ई जे अहाँके वीडियो में अखन जे हम गीत सुनायब ओ गीत अहाँके काल्हि ए एम फिल्म प्रोडक्शन पर रिलीज हैत, अहाँ सब जरूर देखब। दुर्गा पूजा के चंदा कते छै यौ? 501 रुपया। 511 छलै ने? 501 रुपया। ओ, 501 रुपया। दुर्गा पूजा के एकदम 501 होय के दुर्गा पूजा के चंदा 501 रुपया। बटन खुलि गेलै। हाँ गाना बजाओ, गाना बजाओ। यानी कि गाने एहन हिलौल छै कि सुनि कऽ बटन देखियौ। सब जरूर कमेंट के माध्यम से बताएब कि ई गाना केहन लागल। देखलिए गाना पर कते सारा एंजॉय लेलखिन कलाकार सब, एनाहिते अहूँ सब एंजॉय लेब। अगर वीडियो अहाँ सबके नीक लागल हुए तऽ लाइक करब, शेयर करब और जरूर हाँ ई गीत के जरूर अपने सब आगे से आगे बढ़ाबऽ के कोशिश करब और चैनल के जरूर सब्सक्राइब कऽ लेब। की सब अहाँ सब कहऽ चाहबै, जल्दी जल्दी कहि दियौ दर्शक बंधु के। दुर्गा पूजा के बारे में इएह कहबै, सबसे पहिले दर्शक बंधु के ढेर सारा शुभकामना दऽ रहल छियै दुर्गा पूजा के। अहाँ सब बढ़िया जकाँ दुर्गा पूजा नवरात्रि मेला सब देखैत रहू, बढ़िया जकाँ एंजॉय करू। भगवान फोफी जी, अहाँ की कहऽ चाहबै दुर्गा पूजा के बारे में? नमस्कार, प्रणाम दर्शक बंधु, हम फोफी और दुर्गा पूजा के अहाँ सबके ढेर सारा शुभकामना दऽ रहल छी। बहुत ही खुशी से और धूमधाम से दुर्गा पूजा मनाओ, हमर तो बस इएह। हाँ, सारू जी, जा सॉरी झूना लाल जी, हम दुर्गा पूजा एते धूमधाम से करबै से एकदम खुश भऽ जेतै। बुझा रहल यऽ माधोपुर में। ई कहै छथिन हम दुर्गा पूजा धूमधाम से अहाँ के- अच्छा सुनू, दुर्गा पूजा कथी लए मनायल जाइ छै? खुशी के लेके एक साल में पर्व होइ छै, हाँ। तऽ एहि दुआरे मनायल जाइ छै। चलू बहन, और झूना लाल से एक बार और कहबै कि अपना सब दुर्गा पूजा में छलियै मुस्तफापुर, कहि दियौ, कहियो कहियो हम अपना सबके कहै कि दुर्गा पूजा देखे ला जेबै मुस्तफापुर। अपना सबके दुर्गा पूजा देखे ला जाय के छै मुस्तफापुर। मुस्तफापुर, मुस्तफापुर, मुसापुर कहै छथिन ई तऽ। मुस्तफापुर कहियो ने कथी। चलू कोनो बात नहि छै, एनाहिते होइत रह। सब राति दिन शूटिंग करै छै, अगर नहि एतै हंसबै बजबै तऽ सबके पेट फुली धऽ लेतै, फुली वाली आयत तऽ। तऽ अहाँ की कहऽ चाहबै दुर्गा पूजा के बारे में? हम दुर्गा पूजा के बारे में इएह कहै चाहबै, सब दर्शक बंधु के पैर छू के प्रणाम करै छी और अहाँ सब अच्छा से दुर्गा पूजा मनाओ और दुर्गा पूजा के एंजॉय लू। चलू भगवान करे अहाँके जौआ धिया पुता हुए। और हैया अहाँ की कहऽ चाहबै? हम प्रणाम करै छी, अहाँ सब देखब और जरूर सब्सक्राइब करब। कथी करब? कथी कहलियै? कथी करै ला कहलियै? नहि, एक फरसिया के कहियौ, फरसिया के कथी कहऽ चाहबै? कथी कहऽ चाहबै? चुनालाल अहाँके कनकी मारैया ये। हे, तऽ हमरे भेलै ना। ओ चुनालाल जी की कहऽ चाहबै एहि बात पर? एहि बात के हम कहबै निगरल करै छी। अच्छा मनसुखा जी, अहाँ की कहऽ चाहबै? दुर्गा पूजा के ढेर सारा शुभकामना दिला चाहबै आ जते माता बहिन सब हमर देख रहली हन, धूमधाम से मेला जाओ आ भीड़ भड़क्का से कम ही रह, भीड़ भड़क्का में। अहाँ की कहऽ चाहबै दुर्गा पूजा के बारे में? दुर्गा पूजा देखे ले तो जाओ, लेकिन 501 चंदा दे के जेबे। दुर्गा पूजा के चंदा 501 रुपया लगेगा। राघव जी, अहाँ की कहऽ चाहबै? गोटे के गोर लागि रहल छी और दुर्गा पूजा के एकदम छिट्टा के छिट्टा एकदम शुभकामना है। कथी चाहै छै? छिट्टा के छिट्टा नारियल लऽ कऽ जाउ। छिट्टा के छिट्टा शुभकामना। ओ छिट्टा भरि भरि कऽ शुभकामना। देख लियौ, राघव जी कहि रहल छथिन छिट्टा भरि भरि कऽ। वीडियो के देखऽ वाला भी दर्शक बंधु देख लिअ अहाँ कतऽ के। चलू बहुत बढ़िया, बहुत खुशी के बात छै। दुर्गा पूजा और दिवाली या छठि ई सब खुशी उल्लास के पर्व होइ छै, एकरा जते धूमधाम से मनाउ, जते एंजॉय के साथ मनाउ ओते बढ़िया। तऽ दर्शक बंधु, हमर सबके टीम केहन लागल जरूर अहाँ सब कमेंट के माध्यम से बतायब और फेर नया वीडियो लऽ कऽ हमसब मिलब, एनाहिते एंजॉय करैत रहब। और हाँ, दुर्गा पूजा के चंदा 501 रुपया यानी काल्हि ए एम फिल्म प्रोडक्शन पर रिलीज है, जरूर अपने सब देखब। इएह के साथ जय मिथिला, जय मैथिली।